तन कन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ अहाँ सभगोटाके जितियाके बहुत बहुत शुभकामना अछि। अहाँ सबके जितिया व्रत पूरा हुए से शुभकामनाके साथ आइ अहाँ सबके जितियाके कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ। जितियाके कथा चिल्हो सियारोके सुनू, अहाँ सबके केहन लागल जरूर सुनि कऽ कहब, आर जँ नीक लागे तऽ अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट करब। आर जँ चैनल पर नया आयल छी तऽ प्लीज अहाँ सब जँ यूट्यूब देखै छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, फेसबुक पेज देखै छी तऽ फॉलो कऽ लिअ, जँ कऽ चुकल छी तऽ हाथ जोड़ि कऽ धन्यवाद करै छी। आओर कथा पूरा सुनब, सुनि कऽ एकटाके शेयर कऽ देबै। तऽ आइ चिल्लो सिरा सियारोके कथा एकदम अनिवार्य रहै छै सुननाइ जितियाके कथामे, तऽ वएह लऽ कऽ आयल छी। तऽ अहाँ सभगोटाके कहऽ चाहब जे कथा सुनू, पूरा सुनब। एकटा गाममे नर्मदा नदी रहै। कथा शुरू करै छी। एकटा गाममे नर्मदा नामक एकटा नदी बहैत रहै। ओहि नर्मदा नदीके किनारपर एकटा पाखरिके गाछ रहै, बहुत विशाल बहुत पुरान गाछ पाखरिके रहै। ओ पाखरिके गाछके बीचमे एकटा धोधरि जकाँ रहै, ओहिमे सियारो वास करैत रहै, जकरा अपना सब नढ़िया सेहो कहै छी, आ ऊपरमे चील्हो वास करैत रहै। नीचाँमे सियारो ऊपरमे चील्हो वास करैत रहै। तऽ वास करैत रहै दुनू, बहुत दिन तक साथे रहैत रहथिन, तऽ दुनू सङ्गी जकाँ भऽ गेल रहथिन। कतहु जाथिन अबथिन, गप सप अपन दुनू करथिन। तऽ सतयुगके समयमे की रहै, घासो पात बाजै, मालो जाल बाजै, मनुक्खोके भाषा बुझै आ मनुक्खो ओकर भाषा बुझै, तहिना बतियाइ। तऽ एक दिन अहिना आसिन महिनाके कृष्ण पक्षके सप्तमीके तिथि एलै, तऽ सभके हाथमे देखै छथिन तेल खरी झिमनीके पात सब लऽ कऽ नदीमे खूब नीकसँ नहाइ छथिन आ चढ़ा बढ़ा एना एना चढ़ा बढ़ा करै छथिन। ऊपरमे जे चिल्हो रहथिन से देखथिन जे की बात छै, कथी छै, आइ भोरेसँ सब जनानी सबके देख रहल छियै जे तेल तेल छै, खरी छै, झिमनीके पात छै, माथसँ नहाइ छै, चढ़बै छै, आखिर किछु तऽ जरूर कोनो व्रत छै, एतेक अथीसँ नियम निष्ठासँ ई सब कऽ रहल छै। तऽ चिल्हो की केलखिन से ऊपरमे रहथिन ने, तऽ जाकऽ हुनका सब लग कहऽ गेलखिन कि ये दाइ, अहाँ सबके कथी छै, किछो छै की, अहाँ सबके देख रहल छी करै छी। तऽ कहलखिन हँ आइ ने से अथी छै, कथी कहै छै, काल्हि खना से जितियाके पाबनि छै, तऽ आइ हमसभ नहा खाइ छी, सप्तमीके नहा खाइ छी, तेल खरी चढ़ेबै, पितर पितराइनके खुएबै आओर सभटा चढ़ा बढ़ा करबै। तऽ कहलखिन कि जे एहिसँ की होइ छै? तऽ कहलखिन एहिसँ इएह होइ छै जे पुत्र जकरा नहियो रहै छै तकरा होइ छै, पुत्रके कहियो कोनो क्षति नहि होइ छै, सभके रक्षा करै छथिन जितवाहन भगवान, ई निर्जल व्रत छै, सभटा विधि बतेलखिन। तऽ चिल्हो कहलखिन कि ये दाइ, हमरो मोन करी व्रत करऽके, से हमरा तऽ किछो नहि, अहाँ सब देब तऽ हम कऽ लेब। तऽ कहलखिन लिअ, कोइ जे व्रत करय कहिकऽ तऽ ओकरा नहि नहि कही। तऽ कहलखिन ठीक छै, लऽ लिअ हमरे सबसँ। तऽ एहि रूपे ओ से मतलब हुनका सबसँ व्रतके सामान लेलखिन। व्रतके सामान जे लैत रहथिन तखने सियारो जे नीचाँमे बैसल रहथिन ओ सियारो हुनका लग जाकऽ पूछै छथिन कि आँय ये, कथी अहाँ बतियाइ छी हिनका सबसँ आ कथी कहै छी जे हमहूँ करब? तऽ सियारोके सियारो कहै छथिन चिल्होके, तऽ चिल्हो कहै छथिन कि ये देखियौ ने, सभगोटा जितिया पाबनि करै छै, से आइ सप्तमीके सभ नहा खेलकैए, आइ मड़ुआ रोटी खेतै, माछ खेतै आ अथी पितर पितराइनके चढ़ेतै बढ़ेतै, तऽ हमरा मोन करैए हमहूँ करै छी, बाल बच्चा लए लोक करै छै कहि कऽ। तऽ सियारो की कहै छथिन, अहाँ करब तऽ हमहूँ करब। तऽ चिल्हो कहै छथिन ये अहाँ करब लेकिन अहाँके पार लागत? अहाँके कहीं नहि लागत। आइ व्रत भङ्ग नहि करऽके होइ छै, से निर्जल रहिकऽ करऽ पड़ै छै। तऽ सियारो की कहै छै, अहाँके निर्जल रहिकऽ करल हैत, हमरा नहि हैत करल, हमहूँ करब। कहलखिन करू। ओहि रूपे हुनकासँ लऽ कऽ अपन सप्तमी तिथिके जे जतेक नहा खाके विधि विधान चढ़ा बढ़ा होइ छै सभटा चिल्हो सियारो दुनू केलखिन। आर एहि रूपे मतलब व्रत प्रात भेने अष्टमी भेलै तऽ निर्जल व्रत करऽके रहै, तऽ भरि दिन तऽ बीत गेल, पानि किछो नहि पीलथि। चिल्हो सेहो केलथि आ सियारो सेहो केलथि आ गामके न जतेक स्त्रीगण सब रहथिन से रहथिन। ओही साँझमे की भेलै जे अष्टमीके साँझमे ओहि गामके जे तेली रहै एकटा, ओकर बेटा मरि गेलै। तऽ ओकर बेटा जे मरि गेलै ने, तऽ ओकरा बेटाके लाश जरबै लए ओही नर्मदा नदीके तटपर गेलै आ लाश जरऽ लगलै। रातिमे जे लाश जे साँझमे जरलै तऽ उधर तूफान पानि खूब पड़ऽ लगलै आ सब भीजल तीजल जहिना तहिना अधखचरे लाशके जरा कऽ ओतऽसँ गामक लोक चलि अयलै। आब मांसके गन्ध, लाश जे जरतै तऽ मांसके गन्ध सियारोके नाकमे लागि गेलै। आब हुनका भूख तीव्र गतिसँ लागि गेलनि, एकदम जोरसँ भूख लागि गेलनि। आब हुनका होइ जे बाप रे बाप, हम आब केना राति काटब, एहि राति पूरा काटऽके अछि। जब आधा राति जे बितलै तऽ मांस नीकसँ जरल नहि रहै, नाकमे गन्ध जाइत रहै। तऽ ओ कहलक कि रुक, पूछै छी, देखै छी चिल्हो जागल अछि कि सुतल अछि। तऽ ओ की कहै छै, ये चिल्हो बहिन, ये बहिन चिल्हो, से जे सुतल छी कि जागल? तऽ कहलखिन, नहि ये, जाग सुतलो नहि छी, जागलो नहि छी आ नगरके चरित्र लै छी। तऽ फेर चुप भऽ गेल। कहलकै, बाप रे बाप, ई तऽ जगले छै, किछो करऽ जायब, खायब तायब जायब तऽ कहीं देख लेत। तऽ फेर एक पहर बीत गेलै, तऽ फेर हुनका बर्दाश्त नहि होइ छै सियारोके। फेर कहै छै, ये बहिन चिल्हो, सुतल छी कि जागल? तऽ कहलखिन, नहि नहि, नहि सुतल छी, नहि जागल छी, नगरके चरित्र लै छी, की सुतब, सहलमे नीन्दो नहि होइए ये। तऽ फेर कुल, बाप रे बाप, आब तऽ ई हमरा नहि खाए देत, हम की करू? कहि कऽ सियारोके भूखसँ बर्दाश्त नहि होइ। तऽ फेर कनिक देर एक पहर बितलै, तऽ फेर कनि देरके बादमे फेर चिल्हो सुन कहै चिल्होके कहै छथिन सियारो जी, हे बहिन चिल्हो, सुतल छी कि जागल? चिल्हो सोचलक, किछु ने किछु जरूर कोनो ई कारनामा करत, तैँ हमरा बार बार पूछे, हम बजबे नहि करै छी। चिल्हो बजनाइ छोड़ि देलखिन। फेर कहिए, चिल्हो बहिन, सुति गेलहुँ? ये चिल्हो बहिन, सुति गेलहुँ? ई नहि किछो बजलखिन। सियारो बुझलखिन, आब नींदसँ सुति गेल अछि। तऽ ओ गेलथि नदीमे आ नदीमे खूब मुँहमे पानि लऽ कऽ आ लाश जे जरैत ताहिके माउसके पानि सब कनिक दूर भिजा कऽ, मने पानि उझलि उझलि मुँहमे पानि लऽ कऽ जाइ आ ओकरा भिजा कऽ आ ओहिमे सँ मांस जे रहै से पानि सब अथी कऽ कऽ, मने आगिके मिझा कऽ आ माउस लऽ लऽ कऽ आनि कऽ धोधरिमे दऽ देलकै। ऊपरमे जे चिल्हो रहै, सभटा कारनामा देख रहल छथिन जे ई सियारो पानि लऽ कऽ, मुँहमे पानि लऽ कऽ आ लाश लग गेला, मुँह लाशके मिझेलक ओतेक दूर आ ओतेक दूरसँ मांस आनि आनि कऽ एहिमे धेलक। भऽ गेलै। तकरा बाद आनि कऽ आ सियारो अपन ओहिमे सँ माउस कुटुर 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 खाए लगलै। चिल्हो जे ऊपरमे रहथिन, बुझि गेलखिन ई माउस खाइ छै। तैयो कहलखिन, टोकि दै छियै। टोकलखिन कि ये सियारो, ये बहिन सियारो, कथी एना कुट कुटुर उठै छै ये? किछो होइ खाइ छियै की, जेना बुझाइ छै? तऽ कहलकै, जा, व्रत केने छी तऽ केना खेबै ये? नहि, खाइ नहि छी। पानि जे एतेक पड़लै आ शरीरमे पानि नहि छै सर, सहल छी, निर्जल व्रत, देह थर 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 काँपैए, ताहिसँ दाँत कटकटाइए ये बहिन। चिल्हो कहलखिन, बाप रे, कतेक झूठी बाजै तऽ खाइए माउस आ कहै देह कटकटाइ छै। फेर कनि देर ओ शान्त भऽ गेलै जे कुट कुटके आवाज नहि जाय। फेर बुझलक जे चिल्हो सुति गेलै। फेर अपन मारि निकालि कऽ कुटुर कुटुर खाए लगलै। फेर कहै छै, ये कतेक देह अहाँके थरथराइए से कतेक अहाँ एक बेर कुट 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 करै छै, बुझाइ छै जेना किछो खाइ छै। तऽ कहलकै, दियै, केहन बात कहै छै, केना खेबै से, दाँते कटकटाइ अछि। एहि रूपे भिनसर भऽ गेल। खेलथि, किछु राखि लेलथि जे पारन जे हेतै तऽ पारनमे खायल जायत, बुझलियै? तकरा बादमे जाकऽ भिनसर भेल। भिनसर भेलै तऽ कहऽ गेलखिन कि ये बहिन चिल्हो, चलू पारन करऽ लए, हमरा तऽ बड्ड भूख लागल। कहलखिन, हम केना एखने पारन करू? आब गामके अयथिन जनानी सब आ हमरा खीरा औंकुरी सब देथिन, चढ़ा बढ़ा करब तखने ने हम खायब। तऽ मुँह धोअ लए गेलथि। इहो अपन गेलथि मुँह धोअके लेल, चिल्हो गेलथि, सियारो गेलथि मुँह धो। ताबत गामक लोकसभ एलखिन। तऽ मुँह धो कऽ आ दतमनि जे रहै से ओहि नदीके किनारपर एना कऽ धऽ कऽ गाड़ि देलखिन आ गाड़िके साथ की कहलखिन कि जे हे नर्मदा नदी, हे पाखरिके गाछ, जे आइ हम ई जितियाके व्रत केलहुँ हँ, सियारो चिल्हो कहलखिन, आ हम अपन दतमनि जे छै से एतऽ गाड़ि रहल छी आ हम जे अगिला जन्ममे अगर आयब अहाँ लग तऽ अहाँसँ साक्ष्य जे माँगब तऽ अहाँ जरूर अपन साक्ष्य देखायब। से कहि कऽ दतमनि गाड़ि देलखिन आ गाड़ैत काल कहलखिन, जँ हमरा अगिला जन्ममे मनुष्यके कोखिमे जे जन्म देब तऽ एकटा मन्त्रीके घरवाली बना कऽ हमरा जन्म देब। चिल्हो कहलखिन। आब सियारो जे देखलखिन तऽ ओहो अपन दतमनि लऽ कऽ गाड़ि देलथि आ कहलखिन कि हे नर्मदा नदी, हे पाखरिके गाछ, गोर लागि कऽ जे जँ हमरा अगिला जन्ममे जन्म देब मनुष्यक कोखिमे तऽ हमरा राजा रानी बना कऽ जन्म देब आर हम जे साक्ष्य माँगब तऽ अहाँ अपन साक्ष्य जरूर देब। एहि रूपे कहि कऽ ओ गेलथि। खीरा औंकुरी सब जेना चढ़ा बढ़ा रहथि से सब चढ़ेलथि आर व्रतके पारण केलथि। भऽ गेलै। आब एहि तरहे से ओ मतलब बहुत दिन तक से अथी भेलै, मतलब की कहै छै जी, रहलथि। तकरा बादमे जाकऽ बीमार पड़ऽ लगलखिन चिल्हो आ सियारो दुनू। तऽ अहाँके से एक बेर कुम्भके मेला लगलै, कुम्भके मेलामे गेलखिन प्रयाग, ओहीठाम ओ दुनू मरि गेलखिन। मरि जे गेलखिन तऽ हुनकर जे जन्म भेलनि दोसर जन्म, तऽ एकटा राजा रानीके कोखिमे जन्म लेलखिन। दुनू जुड़वा बहिन पैदा भेलखिन। तऽ जुड़वा बहिन जे पैदा भेलखिन, जे चिल्हो जे रहथिन से जेठ रहथिन, चिल्हो जे रहथिन से जेठ रहथिन, तऽ चिल्होके नाम शीलावती रहलनि आ सियारो जे रहथिन से छोट रहथिन, तऽ हुनकर नाम कर्पूरावती रहलखिन। एहि रूपे दुनूके लालन पालन भेलनि आ जखन विवाहके योग शीलावती आओर कर्पूरावती भेलखिन तऽ एकटा गामके राजा रहै, ओही राजासँ कर्पूरावतीके विवाह दोसर गाममे भऽ जाइ छनि आ ओही राजाके जे महलमे जे मंत्री रहै छै, हुनकासँ शीलावतीके बियाह भऽ जाइ छनि। मने कर्पूरावतीके राजासँ बियाह होइ छै ने शीलावतीके मन्त्रीसँ बियाह भेल तऽ उएह मङ्गने रहै छथिन। एहि रूपे शीलावती आओर कर्पूरावती अपन जीवन व्यतीत करऽ लगै छथिन। शीलावती धर्मात्मा रहथिन। शीलावतीके 7 टा बेटा जन्म लेलखिन आ सातो बेटा राजकुमार जकाँ खूब सुन्दर आ सबके लालन पालन कऽ कऽ, योग कऽ कऽ हुनकर विवाह दान सेहो सब सबटा केलथि। आ कर्पूरावतीके बाल बच्चा एकोटा नहि। ओतेक टाके राज रहनि, लेकिन हुनका बच्चा होइन तऽ मरि जाय, हुनका बच्चा होइन तऽ मरि जाय, बच्चे नहि होय। तऽ ओ की कहथिन जे हमर बहिन जे अछि शीलावती से डाइन अछि, हमरा बच्चाके उएह मारि दै अछि। बुझलियै? आब शङ्खाके तऽ कोनो घर जगहे नहि छै। ओही तरहे ओ की केलखिन, एक दिन शीलावती के बेटा, घरवला तऽ मन्त्री रहथिन, आ एकर जे सातो बेटा जे महलमे जाय, बाप जाथिन तऽ इहो जाय, बच्चो सब जाय, तऽ देख कऽ कर्पूरावती जड़ि भुजि जाथिन। एक दिन ओ की कहलखिन अपना घरवलाके, आब कहलथि जे एकर बेटा सब जिन्दा छै, हमर बेटा मरि जाइ छै, नहि हमरा तऽ किछु करऽ पड़त। तऽ ओ की केलथि से घरमे अपन पूरा देहके शरीरके आभूषण ताभूषण सभटा खोलि कऽ धऽ देलखिन आ देहके पूरा एकदम अथी जकाँ बना लेलथि, मतलब कोनो वस्त्र नहि, एकटा एकदम अजीब टाइपके देह कऽ कऽ, कपड़ा लत्ता पुरान धुरान पहिर कऽ आ घरमे बीमार जकाँ पड़ि गेलखिन। दासीके कहलखिन, राजा एथुन तऽ घरके महलमे पठा दिहे। कहलखिन, ठीक छै। रातिमे साँझमे राजा एलखिन। राजा एलखिन तऽ कहलखिन, ये रानी कतऽ छी? ये रानी कतऽ छी? दासी कहलखिन, गोर लागि कऽ राजा साहेब, रानी तऽ छथिन महलमे, ओहि घरमे, से जइयौ, ओतहि बजेलथि। गेलखिन राजा, देखै छथिन दृश्य, कहै छथिन, बाप रे, की भेलियै? एना किया केने छी? देह हाथ केने छी, कपड़ा लत्ता सब गहना गुड़िया खोलि खालि कऽ। तऽ कहलखिन, हमरा की भेल से नहि कहू, लेकिन अहाँ सत्य करू तब हम अहाँके कहब। जा, एहिमे सत्यके कोन बात भऽ गेलै? अहाँके भेल की से कहू ने। कहलखिन, हमरा की भेल से तऽ हम कहबे करब, लेकिन अहाँ सत्य करू तब कहब जे हम जे कहब से अहाँके करऽ पड़त। कहलखिन, जा, अहाँ रानी, हम राजा, हमरा अहाँमे कोन सत्यता? जे हमर छै अहीँके, जे अहाँके छै हमर छै, कोनो। कहलखिन, नहि नहि, से नहि होइ छै, अहाँ ने सत्य करू। कहलखिन, ठीक छै, अहीँके बात हम सत्य करै छी। एक सत्य, दू सत्य, जे नहि अहाँके सत्य माने, 80 को नर्कमे जाकऽ गिरे। तऽ कहै छथिन कि जे सुनू, एना करू एकटा काम जे हमरा जे बीमारी भेलै से बीमारी कखन छूटत? हमर जे बहिन छै शीलावती, ओकर जे 7 टा बेटा छै, सातो बेटाके से मांस आनि कऽ, कलेजी आनि कऽ दिअ, हम ओ जे खायब तऽ हमर बीमारी छूटि जायत। राजा क्षुब्ध। राजा कहलखिन, बाप रे बाप, ये पतितनी कतेक बड़का पतित छियै! केकरो बेटाके मारि कऽ हम माउस खेबै, ताहिसँ अहाँके जिनगी अथी हैत? कहलखिन, देखू, हमरा साथ बहस नहि करू। हमरा अहाँ सत्य केलहुँ तैँ कहलहुँ, अहाँके हमरा देबऽ पड़त। ओ डाइन अछि, हमर सब बच्चाके वएह मारै, तऽ हमहूँ ओकरा बच्चाके मारि कऽ खायब, तखने हमरा अथी हैत। राजा बहुत तरहसँ मनबै छथिन, नहि मानै छथिन। तखन जाकऽ राजमहलमे पहरेदार सबके कहै छथिन कि जे जो, एना एना शीलावतीके जे बेटा छै सातो, ओहि सातो बेटाके मारि कऽ ओकर मांस आनि कऽ दही, रानी खेथिन। लऽ कऽ जाइ छै। जाइत जाइत एकटा खूब घोर जङ्गलमे चलि जाइ छथिन। घोर जङ्गलमे जे जाइ छथिन तऽ कहै छथिन, आब मारि दी। तऽ ओहिमे से दू गोटा रहै छथिन, कहै छथिन कि एकटा बात सुनतै, ककरो बेटाके मारि देबै तऽ ई तऽ बहुत बड़का पापके भागी हैब ने। से ई रानी केहन छै जे कहै छै ओ अपने बहिनके बच्चाके मारि कऽ खायब? से एकरा ई जङ्गलमे छोड़ि दै छी। जङ्गलमे जे छोड़ि देबै तऽ ई तऽ भटकि जेतै, नहि घर कहियो एतै आ मारऽके दोषो नहि हैत, हमसभ पापी किया बनू? कहलखिन, हँ, इएह करै छी। ओहि जङ्गलमे की केलखिन, खूब घनघोर जङ्गलमे सातो बेटाके छोड़ि देलखिन आ कुत्ताके, गामके कुत्ता रहै एकटा जाइत, ओहि कुत्ताके मारि देलकै। ओकर मांस आनि कऽ देलकनि कर्पूरावतीके। ओकरा बना कऽ कुत्ताके मांस ग्रहण केलखिन। आ एम्हर जे हिनकर सातो बेटाके जङ्गलमे जे छोड़ि देलखिन तऽ राति भऽ गेलै। आब ओही समयमे ऊपरसँ विध विधाता जाइत रहथिन। देखलखिन, सातो बेटा भटकि रहल छै, रास्ता नहि एकरा सबके भेटै छै। तऽ ओ कहलखिन, ये विध। तऽ कहलखिन, हँ, कहू विधाता। तऽ कहलखिन, ये देखियौ तऽ, विध कहलखिन विधातासँ, ये विधाता, देखियौ तऽ कर्पूरावती केहन बदमाश छै जे अपने बहिनके बेटा सबके से जङ्गलमे छोड़ि देलकैए। शीलावती एते बड़का धर्मात्मा छै, एकर बच्चाके किछो नहि होबक चाही, से कहाँ कोनो उपाय करियौ। तऽ कहलखिन, भऽ गेलै, एकर उपाय हम की करियै? आब एकरा जङ्गलमे छोड़ि देलकै, एकर इएह गति छलै, तऽ चलू अपना सब, अहाँ किए रुकि गेलहुँ? कहलखिन विधाता कि विधके जे हम तऽ नहि जायब, अहाँ हिनका रास्ता देखबियौ तखने हम जायब। बहुत तरहसँ मनेलखिन विध, कहलखिन, नहि मानऽवला विधाता बुझलखिन। तऽ की केलखिन विध विधाता से अपन अपन एहन चक्र चलेलखिन जे हुनका सबके सातो बेटाके घरके रास्ता भेटा गेलनि। सब घर चलि एलखिन। फेर 2 दिन 4 दिनके बाद एक दिन फेर ओहि राजमहलमे जाइ छथिन हिनकर बेटा। देखै छथिन सातो बेटाके ओहिना दनदनाइत। कर्पूरावतीके तऽ देह आगिसँ लेसि दै छनि, झधरा जकाँ देह तपऽ लगै छनि। कहै छथिन बाप रे, राजा हमरा साथ कते बड़का छल केलथि, सातो बेटा तऽ एकर जिन्दे छै, हमरा कथीके मांस आनिकऽ हमरा देलथि हँ खायके लेल। ओ कहलखिन कि जे जो कुम्हार अङ्गनासँ माटिके जे सरबा होइ छै से लऽ कऽ आगऽ। माटिके सरबा मँगेलथि, बिछान करबेलथि, ओहिके ऊपरमे पूरा सरबा बिछा देलखिन आ ओहिपर चद्दरि बिछा कऽ अपने सुति गेलखिन आ कहलखिन जो राजाके कहि रानीके बड्ड मोन खराब छै आबऽके लेल। राजाके खबर गेलै, रानी लग एलखिन। रानी देखलखिन पूरा देह अपन कपड़ा लत्ता गहना गुड़िया सब खोलने बिछानपर सुतल छथिन। राजा देखलखिन, कहलखिन ये रानी की भेल ये, फेर की भेल, कथु होइए की कहू, वैद्यके बुझाउ। तऽ रानी की केलखिन, एना कऽ करोट फेरलखिन तऽ कर, फेर एना करोट फेरै छथिन तऽ कर, मतलब ओ जे सरबा जे माटिके रहै से कर कर होइ। तऽ राजाके भेलनि कि शरीर हिनकर देह जे छै से खटखट उठै छै। कहै छथिन बाप रे बाप, ये रानी कोन बीमारी भऽ गेल अहाँके ये, हम अहाँके राजाके वैद्यके बजा कऽ देखबा दै छी। कहलखिन देखियौ हमरा बहुत बड़का बीमारी भऽ गेलै, लेकिन अहाँ सत करू तखन हम कहब। कहलखिन फेर भऽ गेलै, अहाँ हमरामे की सत, अहाँ किए सत करबै छी, अहाँ जे कहब से हम तऽ मानबे करब। कहलखिन नहि नहि, पहिने अहाँ सत करू तखन हम अहाँके कहब। राजा देखलखिन बहुत पीर दुःखसँ रानीके। ठीक छै लिअ हम करै छी एक सए दू सए जेहने अहाँके कहल मारि शशि नर्कमे जाकऽ गिरे। तऽ कहै छथिन कि हमर ओहि दिन अहाँ हमरा कतेक ठकान ठकलहुँ जे हमर बहिनके बेटाके मारि देलकै, तऽ सातो बेटा हुनकर आइयो देखलियै राजमहलमे आयल छलए, सातो दनदनाइ अछि। तऽ आब अहाँ एहन करू जे एहिठाम तलवार एकटा टङ्गियौ, सातोके जे गर्दन कटैत छै से हम अपना आँखिसँ देखबै, तखने जा कऽ हमरा ई जिम्मेवारी छूटत। राजा कहलखिन जाउ ये, केहन छी अहाँ, एक जन्म कोन पाप केलहुँ जे एकोटा सन्तान नहि छै, एहि जन्म जे एहन करब फेर सात जन्म तक हमरा सबके सन्तान बिना रहऽ पड़त, एहन अपमान, एतेक बड़का पापीके भागी नहि बनाउ हमरा रानी। कहलखिन अहाँ सत्य केने छी, अहाँके करऽ पड़त। कहलखिन आब की करू। फेर राजा राजमे अथी सबके आदेश देलखिन जे जो तू एना एना कऽ दियै कहि कऽ, ओहिना केलखिन खबर कऽ कऽ सबटा। आ राजामे राजमहलमे राजमहलमे जे हुनकर बेटा जे सातो एलै तऽ तलवार जे लटकैत रहै, जेना एना कऽ प्रवेश करै छथिन तऽ गर्दन कटा जाइ छै, जेना प्रवेश करै सातोके गर्दन काटि दै छथिन आ सातटा थारीमे पियर कपड़ासँ झाँपि दै छथिन आ धरके की करै छथिन ओही जङ्गलमे जाकऽ फेक दै छथिन। ओ दिन कोन रहै छै, अष्टमीके दिन रहै छै, कृष्ण पक्ष अष्टमी आसिन महिनाके रहै छै। आब एम्हर ओहि दिना कर्पूरावती हिनकर बेटाके मरबा दै छै आ शीलावती अपन सातो पुतोहुके साथ जितियाके व्रत केने रहै छथिन। तऽ साँझमे से कर्पूरावती कहै छथिन अपना दासीके से गे जो तऽ देखी गऽ तऽ से मरि गेलै कि मरि गेलै बेटा तऽ कनैत हेतै हमर बहिन ने, गे जो तऽ देख कऽ आ गऽ तऽ कनि की की होइ छै ओहि अङ्गनामे। तऽ गेलै दासी देखऽके लेल, दासी जे गेलै देखऽके लेल तऽ देखै छथिन खूब सब लाले लाले कपड़ा पहिरने खूब गहना गुड़िया लदने। ओ की कहलखिन शीलावती अपन पुतहु सबके जे आइ जितियाके व्रत केने छी तऽ जाउ अहाँ सब सोलहो श्रृंगार करू, जते गहना गुड़िया सब पहिरू, लाल रङ्गके गहना कपड़ा लत्ता पहिरू, चुनरी ओढ़ू टोटल, आ तब पूजा कथा करब हमसब। पुतहु सातो अपन तैयार होबऽ लगलथि, शीलावती अपनो खूब नीकसँ तैयार। दासी जे एलै देखलकै सबके लाले लाले कपड़ा पहिर, कहलखिन नहि ये अहाँके बहिनके पुतहु सब तऽ देखै छी लाले लाले साड़ी पहिरने छै, गहना गुड़िया बुझाइ छै आइये दुरागमन भऽ कऽ आयल छै, खूब सजल धजल छै, बड़ सुन्दर लगै छलियै पुतहु सब। तऽ कहै छै गे तू झूठ बजै छै। दासीके कहलखिन कर्पूरावती जेकर बेटा मरि जेतै से आ जेकर घरवला अथी रहतै से ओना, तऽ कहलकै नहि ये हम झूठ नहि बजै छी। फेर कहलकै नहि बुझने हेतौ ताहिसँ हेतौ, रुक कनी देरमे जइहे। फेर साँझ जे पड़लै कहलखिन आब जाकऽ देखी कतऽ। एम्हर विध विधाता जे रहथिन से देखलखिन जे सातो बेटाके धर धयल। फेर विधके नजर पड़ि जाइ छै, कहै छथिन ये विधाता, तऽ कहै छथिन हँ कहू विध। तऽ कहै देखियौ तऽ आइ शीलावती पुत्र दाय काज पुत्र पुत्रके जियाबऽवला व्रत जितियाके व्रत केने छै आ एकर बेटा सबके धर एतऽ छै। आ ई की करै छथिन दासीके हाथे सातटा जे मूड़ी कटने रहै छथिन सातो मूड़ी लऽ कऽ पठा दै छथिन शीलावतीके घरमे कर्पूरावती जे अहाँके बहिन सनेस भेजलक लिअ ये। तऽ ओ कहलखिन कि पुतहु सबके जे सातो पुतहु एक एकटाके लऽ कऽ भगवान घरमे धऽ दियौ भगवती घर लग, अखन नहि उघारब एकरा सबके। सातो पुतहु धऽ देलखिन आ कहलखिन जाउ अहाँ सब तैयारी हो गो। सब तैयारी होबऽ लगलै, पूजाके सबटा सामग्री ओरिएलथि, सबके नाम बेटा सबके नामसँ डराडोरि रहै से अपन डालीमे धेलथि, डाली तैयारी केलथि भरऽके लेल आ सब विधिगत रूपसँ कऽ कऽ सातो बेटाके नामसँ डराडोरि जे धेने रहथिन आ व्रत शुरू जे केलथि, कथा जे शुरू केलथि तऽ विधाता कहै छथिन कि नहि नहि आइ ओ जितियाके व्रत केने छै, आइ हुनकर पुत्रके क्षति तऽ भऽ नहि सकै छै, हिनका किछु करियौ अहाँ। कहलखिन हम की करियै? कहलखिन आब अहाँ जानू की करी, हिनका जिया दियौ। फेर नहि मानै छथिन तऽ विध की करै छथिन विधाता अपन ई कंगुरिया आङ्गुरके चीर कऽ एहिपर सँ कनिक रक्त छिड़कि दै छथिन। सातो बेटा हुनकर जी जाइ छै। आ जखन जे पूजा करैत रहथिन ओहि कालमे सातो बेटा दनदना कऽ ठाढ़ भऽ जाइ छथिन, पूजा कथा सुनै छथिन। आओर ओहि डालीमे जे डरा डोरि देने रहै छथिन, सातो बेटाके दै छथिन जे लिअ अहाँ पहिरू, जे लिअ अहाँ पहिरू। आ ओ जे सातटा जे थारीमे जे सातोके मूड़ी देने रहै छै, ओ सातो भाय छै तारकुन। तारकुन तारकुन जे तारकुन नहि होइए तारके, से भाय छथिन। उघारै छथिन तऽ से देखै छथिन। तऽ एम्हर जे कर्पूरावती दासीके पठबै छै तऽ कहै छथिन कि नहि ये, देखै छी ओकर बेटो सब जिन्दा छै ये, सातो बेटाके घरमे देखलियै ये। कहलकै मारिए नहि सकै छौ। कहलकै नहि नहि, हम झूठ नहि बजै छी, अहाँ अपने जाकऽ देखू। कहलखिन कि ठीक छै, जो तू खबर करही गे, हमर बहिनके कहियही जे काल्हि जितियाके पारण करतै तऽ हमरे ओतऽ एतै करऽके लेल। दासी एलखिन, हाथ जोड़ि कऽ कहलखिन कि कर्पूरावती अहाँके रानी से कहलथि हँ शीलावतीके जे काल्हि खनके जितिया पारण हुनके घरमे जाकऽ करियौ गे। शीलावती कहलखिन नहि नहि, ई व्रत हम नियम निष्ठासँ केने अपना घरमे करब कि हम कतहु दोसर ठाम करब? ओ रानी छथिन, ओ अपना ढङ्गसँ करथिन, हम तऽ दासी छी, हम अपना ढङ्गसँ करब, हम नहि आयब। कहऽ गेलखिन अहाँके बहिन तेना एना कहै नहि आयत। कर्पूरावतीके बड्ड क्रोध भेलनि। ओ खरखरिया बजा कऽ आ शीलावतीके घरमे एलखिन तऽ कहै छथिन, सातो पुतहु देखै छथिन जे एलखिन हँ रानी। तऽ शीलावती कहै छथिन कि जे महारानी रानी एलखिन हँ हमर बहिन, अहाँ सब जाउ, सबके हुनकर आगाँ स्वागत करू। सब पयर हाथ धो कऽ हुनका आसन तासन दै छथिन। तब कहै छथिन कि जे आइ पारण करै लए हम अहाँ लग एलहुँ हँ, से काल्हि जे अहाँके हम अहाँके खबर देलहुँ तऽ अहाँ नहि एलहुँ। कहलहुँ हम केना आउ, अहाँ रानी हम दासी, हमरा अहाँमे तऽ कोनो अथी नहि छै ताहि रूपे। तऽ कहै छथिन ठीक छै, हम पारण करब हम अहीँ सङ्गे। तऽ कहलखिन करू, बहुत नीक बात। शीलावती की सोचिके की कहलखिन, पारण करऽसँ पहिले एकटा हमर बात मानब तखन हम पारण करब। कहलखिन कहू। कहलखिन जे पारण काल्हि करबै ने तऽ भोरे उठि कऽ चलब नदी नहायके लेल, नर्मदा नदी नहा कऽ आयब तब पारण करब। कहलखिन कोनो बात नहि, एहिमे की छै, चलू खरखरिया बजबै छी एकटा आरो आ एहिमे चलऽके दुनू बहिन। तऽ कहलकै नहि नहि, हम पयरे जायब, अहाँ खरखरियामे जाउ, अहाँ रानी छी, हम तऽ दासी छी, तऽ हमरा लेल नहि खरखरिया मङ्गाउ। एहि रूपे रानी अपन खरखरियासँ जाइ छथिन आ ई शीलावती जे रहै छथिन पैदल नर्मदा नदी पहुँचै छथिन। नदीपर जे जाइ छथिन, देखै छथिन पाखरिके गाछ सूखि कऽ एकदम हरनठ भऽ गेल छै, नदीमे एको टूप पानि नहि छै, बालूके धू अथी उड़ि रहल छै। तऽ ओतऽ जा कऽ शीलावती अपन हाथ जोड़ि कऽ कहै छथिन कि हे नर्मदा नदी, हे पाखरिके गाछ, जे हम अगिला जन्ममे जे कहने रही जे हम जे अहाँसँ साक्ष्य माँगब तऽ अहाँ अपन जरूर हमरा साक्ष्य देखायब, तऽ अखन ओ समय आबि गेल छै। एतबे कहिते माता नदीके पानि कहै छै जे खूब हिलोर, खूब हिलकोर लऽ कऽ करऽ लगै छथिन। आ एम्हर जे अहाँके अथी रहै छै, गाछ जे पाखरिके सूखि गेल रहै छै, ओहिमे खूब हरियर हरियर पत्ता फेक दै छथिन। तखन शीलावती कर्पूरावतीके कहै छथिन कि जे बहिन, अहाँके एतऽ अयलापर किछु याद आयल की? कहलकै नहि, हमरा तऽ नहि किछु आयल। किया, कथु याद करऽके छै से? तऽ कहलकै नहि नहि, अहाँ किछु याद करियौ ने जे अहाँ की पूर्व जन्मके बात सब किछो याद। कहलकै पूर्व जन्मके बात ओ केना हमरा याद रहतै? तब कहै छथिन कि से एहिठाम ने हम दतमनि गाड़ने, एहि गाछके धोधरिमे अहाँ रही आ सियारो रही, हम चिल्हो रही ओहि जन्ममे, तऽ हम ऊपरमे रहैत रही। एना एना जितिया व्रत केलहुँ तऽ अहाँ भङ्ग केलहुँ, माउस खेलहुँ, तेलीके बेटाके मरल माउस खेलहुँ तऽ अहाँ भङ्ग कऽ लेलहुँ, हम नहि। पूरा जतेक रहै वृत्तान्त सभटा सुना देलखिन। शीलावती कहै छथिन तू सभटा झूठ बजै छै। कर्पूरावती कहै छथिन शीलावतीके जे तू झूठ बजै छै, हम एहन काम करब? तखन कहै छथिन ठीक छै, एतऽ दतमनि हमर गाड़ल छै, हम उखाड़ै छी, अहाँ अपनो नहि। दतमनि उखाड़ि कऽ कहलखिन कि हे नर्मदा नदी, हे पाखरिके गाछ, हमर बहिनके जरूर अहाँ याद दिला दियौ। आ ओ अपन दतमनि जे उखाड़लखिन तऽ हुनका दतमनिमे सँ खीरा औंकुरी निकलै छै, आओर कर्पूरावती जे निकालै छै तऽ ओहिमे सँ मांसके टुकड़ा निकलै छै। ओ दतमनि उखाड़िते मातर कर्पूरावतीके सभटा बात शीशा जकाँ, आईना जकाँ हुनका दिमागमे आबऽ लगै छै जे ओहि जन्ममे पाखरिके गाछके धोधरिमे हम रहैत रही, चिल्हो ऊपरमे रहैत रहए, केलहुँ, माउस खेलहुँ। ओकरा बाद हुनका मने जतेक केने रहथिन सब याद अबै छै। तखन कहै छथिन कि जे हे बहिन, हम तऽ बहुत बड़का पापनी छी। कर्पूरावती कहलखिन बाप रे, हम अहाँके बेटा सबके मरबाबऽ लए कतेक नहि केलहुँ। कहलखिन हम सब जनै छी, अहाँ जतेक बेर हमरा बेटाके हानि पहुँचेलहुँ हम सब जनै छी, लेकिन हम तऽ हम भगवानपर दृढ़ निश्चय केने छलहुँ जे हमरा बच्चाके किछु नहि हैत, तऽ किछु नहि भेल। आ हम डाइन नहि छलहुँ हँ, लेकिन अहाँ हमरा भरि गाममे हल्ला कऽ देलहुँ हम डाइन छी, अहाँ बेटाके हम लेकिन अहाँ अपन कर्मके दोष नहि दै छलियै। एहि रूपे कर्पूरावती सारा बात जे सुनलखिन, कहलखिन हे धरती फाटू, हम एहिमे समा जाइ छी, ई शरीर लऽ कऽ आब हम नहि जायब कतहु। एहि रूपे कर्पूरावती ओतहि प्राण त्यागि दै छथिन नर्मदे नदीपर। शिलावती जे घर जाइ छथिन तऽ राजा पुछै छथिन रानी कतऽ छै। रानीके कहानी जतेक रहै छै सभटा राजाके सुना दै छथिन। राजा की करै छथिन, जतेक राजपाट रहै छै सभटा शिलावती बेटा छओ गो सातो बेटाके दऽ दै छथिन आओर ओ अपने से जङ्गलमे तपस्या करऽ चलि जाइ छथिन। एहि रूपे शिलावतीके से मतलब सारा बेटाके राजपाट होइ छै। तऽ कथा सुनऽ कालमे हम देखै जे छियै अगल बगलमे लोक खर देने रहै छै, खर जे खोँटै छै तऽ खर खोटामे खोँटऽमे कहै छै जे शिलावतीके भेल से सबके हुए आ जे कर्पूरावतीके भेल से केकरो नहि हुए। शिला कर्पूरावतीके भेल से केकरो नहि आ शिलावतीके भेल से सबके भेल। 3 बेर खर खोँटै छथिन कथाके बाद। तऽ इएह छलाह शिलावती आओर कर्पूरावतीके चिल्हो सियारोके कथा। अहाँ सब गोटासँ आग्रह, केहन लागल जरूर कहब। जँ नीक लागल हुए आशीर्वाद देब आओर एकटाके शेयर जरूर करब। सब गोटासँ आग्रह निवेदन कऽ रहल छी, चैनलपर नया आयल छी तऽ जरूर सब्सक्राइब कऽ लेब। यूट्यूब देखै छी तऽ फेसबुक पेज देखै छी तऽ फॉलो कऽ लेब। फेरसँ अहाँ सबके अगिला वीडियोमे भेँट होइ छी, तब तक लेल सब गोटाके गोर लागै छी। जय मिथिला, जय मैथिली।